लड़की देखे वाला बात छलै ए लड़की हाँ लड़का वाला सब छै हमसब अनसा बौआ नहीं है घर एतऽ लड़की के हम देख लेने छियै खाली गार्जियन से बात करे के कनी गार्जियन के माय बजा से दियौ। रुकू रुकू कुर्सियो तुर्सी नहीं एक मिनट रुकू बैसू ना हाँ या कनी बजा दे जल्दी बातचीत बियाह है के बाद घर में नहीं है बारी दिसन गेल है रुकू हम बजा कर होतै कनी जल्दी बजाए वही लड़की हम देखने छी की बड़ सुंदर है चिंता नहीं करू अहाँ सुंदर लड़की से बियाह कराएब हम नहीं चिंता करै छी भौजी अहाँ पर विश्वास है हमरा बाप रे बाप पूरा कुर्सी सब ओहिना। माय यै हाँ अमसा के देख आदमी सब आयल हब के सब है कोनो खबरो नहीं है हमरा एकटा महिला है आ एकटा लड़का है तब महिला बुते कथा कुटमैती होता है तहूँ लेकिन बात करे छाव चीबे चलू ना एक बार बतिया लेब हाँ तो ठीक है चल बैठले है हाँ बाप रे बाप शादी के सामानो सब केना जाए के कखन नमस्ते बैसू ना अहीं आयल छियै बात कर जी जी हम ही आयल छी बैसू मायलू है हटा ना कुर्सी पहले हमरा परिचय कर दे ना बैसू ना बैसू ना नहीं बैठबे पहले कहू अहाँ ई छोटा वाला के है उ यहाँ ना लड़का है तो हमहूँ बुझै छियै जे लड़का है मौगी थोड़बे है के है कहू ना यह हमर देवर है हम भौजी भेली लड़का यह है मतलब लड़की के तो देखने छी हम अहाँ बेटी के हाँ। तो लड़का के देखाबै ए बुझ गेलियै हम देवर के दलाली खाइ लए एलियै आँय एहने कुकर्म करै छी बा ओहन बात नहि बाजू ई झबरी कुत्ता से अपना बेटी के बियाह नहि कराय केहन बात बजै छी ये काकी कथी केहन बात बजै छी आँय कहू तऽ ए यहाँ के देवर है बड़ चिकन तऽ कहू तऽ कथी से एलियै हम सब हाँ टेम्पू सब वाले टेम्पू से एलैया धक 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 हल कोते दल कोई आँय ओहने से बियाह कर भिखमंगा से हमर जे जमाई होतै से प्लेन से अती चार चक्का से ढिसिंग ढिसिंग करते अती बुझलिए काकी एना नहि बाजू हे लड़का बहुते नीक है अहाँ पूरा दुनिया में खोजे लेबै ना तऽ एहन शरीफ लड़का कतौ नहि भेटत। अब हमरा ओहन शरीफ ने चाही झबरी कुत्ता के गदैया गदैया असर धे गई है ए चुप भौजी चलू एहन जगह बियाह नहीं करऽ के है हे यखन तऽ हम झोटा में आगि लगा देब हम जेना बड़ सुथर रहे ई ए चुप तखन ता से काकी काकी रिश्ता नहीं बची हम तखन ता से चुप छी कैला एते बेइज्जती करै छी या काकी आय अकल नहीं है हे ये हे ओतऽ बकबक नहीं करू अहाँ हमरा माय के चिन्हने नहीं छी अभी तक कपार भांग देत दुनू के नहीं नहीं जब रिश्ता नहीं करे के छलै तो चुपे चापे बढ़िया मन से कह देती हम सब चल जेती एते जे अहाँ हमर बेइज्जती कैली कैला देखू हमरा नहीं बेसी तामस हरा हाँ देखी तो ई असरधे असरधे से हम अपना बेटी के बियाह करू हमरा बेटी के लागी राजकुमार यते राजकुमार बाप रे बा देख लेबे हम कोन राजकुमार एते बियाह करेला ढूंढते रह जाब लेकिन कहियो नहीं भेटत राजकुमार ए निकाल ऐसा निकाल बस सतवा छै मास दिन पर कहिया नहाय हो नहीं नहाय हो भसर नर लड़का सब बियाह करब देखियौ ने केहन देखी त देखी त केहन लग बियाह जेना कहियो पानि सब भेट नहीं रहै अबैया बियाह करला हमरा बेटी से आज्ञा तो तोरा दिमाग नहीं है हाँ केहनो कोई आबि गेल तऽ कुर्सी निकालि कऽ देलक जो घर जो एहने ओहने से अपना बेटी के बियाह नहि करब हमर बेटी के लागी राजकुमार यतै राजकुमार आई अंसा हां भौजी अहाँ माय के कोन भूत चढ़ल हबै ये खाली कहत रहे राजकुमार से शादी करबै राजकुमार से हे भगवान आइए भौजी अहाँके कनिको दिमाग नहीं है कैला एहिमे दिमाग के कोन बात है कोन मतार चाहती अपना बेटी के खराब से कहू तऽ से बुझलियै नहीं चाहते तऽ कहते ने नीक घर में करबै सब चीज रहतै तकरा में तऽ एकर राजकुमार से राजकुमार से कोन रट देखू लगेने सबके मतार के इच्छा एकेटा रही है कि हमर बेटी के नीक लड़का जुड़े शादी होबे सुखी में रहे हाँ से से रह है ना आ हमर मतार कनिका ओभर कऽ दी बेसी बेसी कह दिए ओभर नहीं ओभरो से बेसी आइए एगो बात कहै छी आ कोनो जे खराब घर में शादी भऽ जायत तऽ अहाँके my heart attack से मरि जाइतियै कैला होती खराब में देख के करतै बहुते बेइज्जती केलकै उ बहुते बेइज्जती कऽ देलकै आइ तक हमरा एते बेइज्जती कहियो नहि भेल छलै नहि छोड़बै नहि छोड़बै ओहि बुढ़िया के सबक तऽ सिखाइए के रहबै छोड़बै। ए बाप रे बा, एगो रौदा ने उगै है कारी लुआट सुकरी। गमा। हाँ बेटी। गई तू लोक सब ल जे होने छै कोना रहै छी बजैत? कथी गै? कैला कहैत रहै छी सबके हमरा बेटी के राजकुमार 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 दूल्हा भेटतै। आगे कैला नहि भेटतै? हमर बेटी राजकुमारी है तऽ राजकुमार नहि भेटतै? लोक सब हाँ? हमरा रे कहि कहि के परेशान करित। कह दै जते गोरा बजतै रे तते हमरा बेटी के भाग गई चमकतै। माय बज न, लिमिट में बज, बुझली? जमो ने ओते ढारस नहीं। कैला हाँ जमैबै नहि तो देखी केकरा कहे जमेनाइ। उठैया से। कथी कहै छी तू हमरा? अगै या कोन बेट खौ की एना बात बजले हो गै? चल यानिया यानिया गै, या कोन नातिया खौ की छे हमरा बेटी के कह वाला? राजकुमारी है तो राजकुमार नहीं खोजबै? चल ना तो चुप चुप चल। जमैबै जमैबै जमैबै। हाँ हमर बेटी राजकुमारी है, राजकुमार से बियाह करेबै। चल या यानी। हे भगवान, एकरा तऽ अलगे हर बहैत रहे, बेटी दिया ढिंढोरा पिटने रहे, हरदम राजकुमार जे बियाह करते, कोन एकरा बेटी ला राजकुमार चलि एतै? या तो नतिया खौ की साहब, ये अपना बेटा के करे जी खा लैया। गई कतऽ लेने जाइ छी हमरा? तो शांत रह ना। आ हमरा बेटी के कहत कथी? हमर बेटी देख हमें काटा वाला है। आ लोल काट लबा लोल बहरी साहब। हे भगवान, हम हुनकर मर जेती। ई मरकी वाली अत्ते जमैन है, राजकुमार से बियाह होते राजकुमार। हे भगवान, हमर पुकार तू सुन लिहा। एकरा एहन घर में बियाह होय ने से कुत्ता जकाँ दशा होय। ककरो हाथ देखाबऽ के है ज्योतिष चैला। आय के बा? तू कथी करै छ? ए, हम डांस करै छी, नहीं देखै छी? तिलक चंदन लगा के आयल छी, पंडित छी, जजमानी पंडित ज्योतिष। ए तऽ हाथ देखै छ? देखै छी। तऽ हमरा हाथ कनी देखता ना। अरे बा, बूढ़ सूढ़ के हाथ नहीं देखै छी हम। जुअन की कुमार की जकर घर टूट गेल हो, घर फूट गेल हो, ओकर रिश्ता जोड़ा के काम करै छी। हमर नाम पंडित घर जोड़े। बुझलिए, तू घर जोड़े बाबा छ, तऽ हमरो हाथ कनी देखता ना। ना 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 नहीं, कहलिए ना तोरा सबके हाथ नहीं देख। हम जर जुआन लड़की लड़का जकर बियाह नहीं हुए है, जेना लड़की के राजकुमार लड़का चाही, वहां के घर देखी। केला बूढ़ के हाथ नहीं गोर लगै छी बाबा। आ, बा, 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 बा। गोर लगै छी बाबा। हे एकरा ला यहाँ के काम ना, चलू हमरा घरे, हम अहीं के बाट तकै छलिया। केला ये अपने के घर में कुमार लड़की है? ये बड सुंदर बेटी है हमरा। हे तब तो जुड़ गेला। कथी? नसीब। ए बाबा हे गोर लगै छियो। चल हमरा बेटी के हाथ देखला कनी। ए, चल। हाँ चल। चल चल या या या। नहीं कहते तो हम दूसरे बाबा से हाथ देखा लेब। हाँ तो बजाल जाओ बच्चिया के। बच्चिया की बच्चा? बच्चिया बेटी। अच्छा। गे बौआ यंसा यानी आबा, ये के गो बेटी है रे? गे बाबा के गोर ला। ए बाबा, बस बस बस, अति सुंदर अति। ये हमार हे एकलौती बेटी है। अच्छा। हमरा बेटी के करके हाथ देख दही ना। उठो अपने उठो। कौन हाथ से बच्चिया? बैठ, तो पहले बैठ, बैठ तो बैठ। बैठ बैठ बैठ। बैठ। हाँ, ये भेलै ना बच्चिया? हाँ ये है फिर। लगा दो। कनका हाथ देखी। अद्भुत, अविश्वसनीय, अप्रतिबिंब। कथी भेलै? कथी भेलै पंडित जी? कहू ना कथी हमरा बेटी के हाथ ने? अरे पूरा दुनिया घूम के देखा, लेकिन ऐसा रेखा कहीं नहीं देखा। अद्भुत चमत्कार। एक बात बताओ। हाँ। ये बचिया हाँ अही तो जन्म लेने है? हाँ अही भेलै। अद्भुत, ये तो मोहल होबा के चाहिए। रहतै रहतै, हम ही अपना घर वाला के कोई के रोकबै ने छी, पैसा जेबी ने धइने आबी, नहीं तो बना लेने रहतै। हाँ साक्षात साक्षात कुबेर महारानी है बचिया। बाबा बाबा हाँ बाबा। हाँ। कनिका हंसी कम आ कनि बात पर ध्यान दह, कनि लड़का के बारे में। लड़का के बारे में कहै छी एक गिलास पानि पियो। ए कनिया। हाँ my. एनी आबै एक गिलास पानि लऽ कऽ। बाबा अबै है पानि लऽ कऽ, पानि पियाब हमरा कनि राजकुमार बढ़िया हुआ छै। बस राजकुमार लिखल है, राजकुमार। हाँ। लो my. बाबा के दही ना। ए बाबा के धन्यवाद धन्यवाद। जा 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 जजमानी, अहाँके मुँह में कुला पड़ि गेल। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। लड़का जे कहने छलिया तकर बारे में कहू। ये क्यूट बाबा है, लड़की जे रहती तो चौके लिखती नहीं।